हाँ बता दे रास्ता, रास्ता बता दे। खसा दे ई तऽ हमरा बताहु तऽ बुझाइ है खसा दे। अब एकर इच्छा तऽ पूरा करहे पड़। खसा खसा दे, खसा दे करे है तऽ खसा देली हम। तू कतऽ छी से कह, हम आबि कऽ हम भेज दै छी तोरा भैया के। भेज दे न। आइए जे एगो कौआ छौ, कौआ करिए, ओकरे पछा छियो, ओकरे पछा। अरे मूर्ख, कौआ तऽ कतऽ सब तिर रही कौआ करिया करिया। तऽ कौआ तोरा नहीं देखा छौ? गाय, गाय है ने, गाय उजरा हमरा दिसन तकै छौ, ओकरा दूगो सींग आब ओ होतो। गाय कतऽ है से हम केना जनबै? तू अच्छा वो हने ओ गोबर जे देखी छौ आ हगने हगने ओहि गोबरे के पछा में छियो, सीधा चलि आब। अरे तू अपने गोबर आ तू गोबरे देखबे। तू हमरा ठाव के नाम के कोन ठीमन छै? कोन रास्ता है, कोन दऽ कऽ जाउ? जहिया तोरी हमर बाबूजी रहे जिंदा, कहियो नहीं नानी गाम जाय देलक। कहीं नहीं जो मम्हारा, कुछो नहीं देतो, तोहर मामा करिया हो, गोर हो। हमरा मामा ल जाय ला सिहंता लगले हब। जते दिन जिंदा रहले अपने गांव लगल, खाली गामे में गाम, अपने कर कुटुम्ब से भेटाबे, हमर माई के कर कुटुम्ब से नहीं भेट दे, ने हमरा नाना गाम जाय दे, ने मामा गाम जाय दे, ने मौसी गाम। हमरा पर अत्याचार अत्याचार क देलक। जम्मे दिन सिखेलकौ तोहर नाना खराब हो, तोहर मामा खराब हो, तोहर मामी खराब हो, तोहर मामा के जन्मल बेटा बेटी खराब हो, पोता पोती खराब हो। हमरा नाना गाम नहीं जाय देलक। हम पीड़ित पीड़ित भऽ गेली, पीड़ित पीड़ित भऽ गेली। आब हमर बाप मरि गेलियै, मरि गेलियै तऽ हमरा नहीं जाय देत। आब के रोकतै? हम नाना गाम जेबै, मौसी गाम जेबै, मामी गाम जेबै, जम्मे गाम जेबै, मौसियो गाम जेबै, 4टा मौसी सबे गाम जेबै। लेकिन आब जेबै, लेकिन जाउ केना? आफत आफत भऽ गेल हब, आफत आफत। कोन चौरियानी गाँव है, ने आरि है ने धूर है, कुछो नहीं, ने कल है, पानिओ पियके मन करी कतौ बोर्डिंगो नहीं। अते दूरमे हम मरुभूमिमे चलि आयल छी। मरुभूमिसँ याद आयल रे, ओहि दने गेलियो 1.5 घंटा लगलियै चलऽमे, लेकिन रास्तामे तते बड़का कुत्ता नरिया सब, केना केना के जान बचा के भगलियो। तब एहि भरे गेलियो एन्ने तऽ बाप रे बा, हरहर्रा साँप सब, कोन कोन साँप सब, केहन केहन साँप सब भेट गेल, ओतौसँ जान बचा के भगलियो। आ एन्ने जे गेलियो तऽ कही हंटेड भूत सब है, घोस्ट सब है। रे हम जाउ केना जाउ? अते रौदामे मरि जाउ, कोई नहीं छै दयावान से हमरा मौसी गाम पुंगा देबा, मौसा गाम पुंगा देबा। केना जाउ, केना जाउ? देने वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के। एगो भाई तो हो, एकरा पूछे पड़तो। हमरा बच्चे में लग गेलै रास्ता इहे होतै, एकरे पूछे पड़तै। रे भाई छै रे, रे भाई छै रे। हाँ। के ई? हम छी हम। सूट बूट पहनने, बैग उग टंगने। देखाय नहीं, हम सूट बूट पहनने छी, भेस्ट पहनने छी, भेस्ट। खेत? खेत नहीं, भेस्ट। आ केकर खेत? खेत में जेबहो केकरो? एन्नी कैला दौड़ी छै, मारबे हमरा। एक तऽ भरि जंगल में कोई भेटल ग नहीं। हम मौसी गाम जाए, मौसी गाम, मौसी। खसी? खसी नहीं, मौसी। तले खसी काहे? तो सब तिर गाय उ है सब तिर। अरे भाई, एक तो कोई भेटी नहीं है बा, जो हो भेटल के बजाय बहू के बता। मौसी, मौसी। हाँ मौसी। केकर मौसी? हमर मौसी। तोहर मौसी अइल छो? आई मौसी गाम पर जेबै, अइल न है। अच्छा, मतलब तू अइल, तोहर मौसी रहो आयल, आ तोहर मौसी अइल अइलो आ अइल कतौ छो घर बनने, से बात ने? हाँ से है बात। बड़ी लेट से बुझै छै स्लो आदमी। तऽ फेर अइले तऽ घर काहे केकरो? रास्ता बतो न, रास्ता। पास्ता, पास्ता खेबो तो अइल है? नाश्ता नहीं, रास्ता, रास्ता, बाटो जै दऽ कऽ जीप जाइ है, बस जाइ है, माइक्रो जाइ है। कहाँ अइल? बैल तऽ नहीं जाइ है, गाय ही खाली। गाय नहि जाइ है रास्ता एना के चली है गोर लऽ कऽ से गोर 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 के ले उठाओ बिछा ऊपर नीचा कर छा तो बात हमरा समझा के कह हम बुझबो नहीं त- केना समझाइयो भाई रे जा तो हम काम कर छी जा रे सुन न रे रे ओना केला भाव खाइ छै हमरा मौसी गाम जाय के हब रास्ता भुसरा गेल छी तू ही एगो भेटले के दर दुनिया में बता दे भाई ललका भेस्ट बता दे बता दे ए तोरे पर हो हाँ बता दे रास्ता रास्ता बता दे खसा दे ई तऽ हमरा बताहु तऽ बुझाइ हइ खसा दे अब एकर इच्छा तऽ पूरा करहे पड़तै परेशानो हमरा ओनाहिते कयने हेबऽ अब भाई तोर इच्छे छौ ने तऽ ला खस खसा दे खसा दे करे है तऽ खसा देली हम अरे सर रे सर के कहै छी रास्ता बता दे तऽ ई सर सुनी खसा दे अरे केहन केहन तू अपांग छे अपांग के झड़ छे रे अरे कहै छी रास्ता बता दे तऽ सुनी छे ख अरे सर खसा के फुद्दी जेटा उड़ि गेलै ग अरे तोरा चलते हम थोड़ी रुकबौ जा करब अपना मौसी गाम भुतलाइते भरि नेपालमे खोजबै भरि इंडियामे खोजबै जतऽ भेटै मौसी गाम हम जेबे करबै खसा दे बचा दे रास्ता बता दे ओह सर कते फोन अबै है इहो वाइब्रेशनमे देल है नहि बत आह, नानाके फोन एलै हेलो नाना अरे तो कतऽ छी हीरो रे तोर तऽ भोरे निकलले भोरे निकलले आ तोरा गाँव में बौके बकलेल आदमी है बता है सन का है एकोटा चिकन आदमी न है केकरो है कान चिरल केकरो है नाक चिरल केकरो नाक पचकल केकरो आँखि धसल तऽ तोरा ओहिसँ कोन मतलब है गाँव में केहनो आदमी तू तऽ अपना घरे अयबे ने घरे आओ एहि चोरियानीमे मरुभूमिमे हमरा रास्ता नहि देखाइए एगो बौका छलै कि बहिरा छलै कि कन्हरा छलै कि की छलै कहलियै रास्ता कोन हइ रास्ता तू कही धकेल दियौ धकेल दियौ धकेल देलक कखन तऽ सस्तो सुनऽ लगी हौ नाना तू कतऽ छी से कह हम भेज दै छी तोरा भैयाके भेज दे ने आइए जे एगो कौआ छौ कौआ करिए ओकरे पछा छियो ओकरे पछा अरे मूर्ख कौआ तऽ कतऽ सब तिर रही कौआ करिया करिया तऽ कौआ तोरा नहीं देखा छौ तो गाय गाय है ने गाय उजरा हमरा दिसन तकै छौ ओकरा दूगो सींग आब ओ होतो गाय कतऽ है से हम केना जनबै तू अच्छा वो हने ओ गोबर जे देखी छौ आ हगने हगने ओहि गोबरे के पछा में छियो सीधा चलि आब अरे तू अपने गोबर आ तू गोबरे देखबे तू हमरा ठाव के नाम के कोन ठीमन छै आ हमरा आगू में एगो लड़का खार छौ लड़का लड़का खा रहा हाँ बच्चा है से अब कही बच्चा बच्चा के फोन होती बाजा ओ नाना तोरा तऽ समझबित समझित हम पागल भऽ जायब याद छौ बच्चामे जे हमरा आमके टुकड़ा खिएने रहा हाँ बहुते गाछी हाँ ओतै छियौ ओतऽ ए हमरी चढ़ल आ पकड़ के आम देली हम हाँ अरे पागल ओ तऽ हम बुझि गेलियौ कतऽ है से धरहर धरहर पर छी ले अबै छी ले आबऽ जल्दी ले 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 सुबह के भेज दै छी ठीक है हाँ भेज दे ले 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 ओती रह ओती बैस रह हम हिलबो नहीं करबो सीधा खार भजो हाँ ओते एकदम मच्छरो कट्टो तो नहीं हिलबो माछियो कट्टो ले ले तो ले नहीं हिलतो ये, राख अरे कहल कि नाना नहीं हिले लागी तऽ मोबाइलो नहीं धरबै जेबी में हिलबो नहीं करबै मच्छर कतौ माछी करो कोई मारबो करतै तऽ नहीं हटबै बसो देने जेतै तऽ जीपो जेतै कुछो जेतै भूकंप अयतै तैयो नहीं हिलबै नाना कहलकै एतै रह लागी नहीं हिले लागी हम नहीं हिलबो नाना जी